सब अहाँके उगते आब धीरे धीरे छै। गामके चौक पर एतऽ सबटा गाड़ी जमा हेतै। आब अहाँके सब धरफड़ेलै। डिक्कीमे तऽ हमरा बैसेबे केलक है, ओहि लए हमरा दुःख नहि है, लेकिन जे फ्रंट सीट पर बैसल है एहन एहन ढहलेल आदमी सब, ताहिके हमरा तकलीफ है। हँ, तू तऽ फ्रीमे हॉल्ट भेलैया। आ बरियाती पहुँचैत पहुँचैत हमरा बुझाइ राति भऽ जेतै। मौसम महक जेतै। आँय? मौसम महक जेतै। हँ, जाहि हिसाबसँ विलम्ब भऽ रहल है, हमरा बुझाइए अपना सबके जाइसँ पहिले घरबैये ने नाश्ता कऽ लेने रहै। मनीगाछी थाना दरभंगा पहुँच गेलहुँ। लाइट सबसँ बुझा रहल है जे पहुँचलहुँ हेँ। फाइनली पहुँचलहुँ तऽ बरियातीमे एको आदमी जे मुड़ी उठेतै सब नीचे ताकि रहल छै, सबके भूख लागल छै। साँस नहि लैके छै, नहि नहि साँस नहि लैके छै, आइ साँस नहि लैके छै विशाल भाई। हँ, 12 सौ ऊपर भऽ गेलै। रबियामे हम तऽ सोनपापड़ीके चोरा कऽ राखि लेलहुँ पॉकेटमे, हमरा खायल नहि भेल। की कहने रहा? नहि, तू ही टा खेबक, बाकी आदमी मुँहे तकतै, चिंता क्या करै छै। आइया आबि गेल। हँ भाई, सोनपापड़ी आबि गेल भाई। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ फेर एकटा बरियाती जाइके छै, तऽ पहिले तैयार भऽ जाए। एखन तऽ अजीबे लागि रहल है, देखै छियै तैयार भऽ कऽ केहन लगै छै। रेडी भऽ गेलहुँ हेँ पूरा, चलल जाइ। हमर फेवरेट है करिक्का पठानी। तऽ चलै छी आब बराती। एकटा गाड़ी घरे पर भेजा देलखिन, लेकिन एहिमे सीनियर सब जेता, हम अहियोमे आइ नहि जायब, कियाकि मित्र सबके कहनाम छनि जे आइ सब गोटा सङ्गे चलू। घरके बगलेमे बरियाती छै, तऽ पैरे जा रहल छै, तऽ सामने छै। एतऽसँ सब भाइ सब सङ्गे हेबै आओर तकर बाद निकलबै बरियाती लेल। इएह अङ्गना छै, देखियौ साफ सब बैसथिन गाड़ीमे। सब अहाँके उगते आब धीरे धीरे छै, सब उगते धीरे धीरे। आब सब धीरे धीरे उगते, एखन नहि उगता रहल छै। गामके चौक पर एतऽ सबटा गाड़ी जमा हेतै, तकर बाद निकलतै। चल, जमा भऽ रहल छै, पहिले जमा हेतै तकर बाद निकलतै। बरियाती बादमे जेतै, पहिले पाने गुटखा खा लेतै। नहि यौ, पान आ रजनीगंधा पर पहिले फोकस कर दो। चलू, सब उगते आले छै जाय लए। आब अहाँके सब धरफड़ेलै, एतऽ आब केकरो नहि ध्यान रहै। हमर संगी साथी सब अहाँके हमरा बजा लेलक आ डिक्कीमे बैसा देलक। ठीक छै, हमरा कोनो दिक्कत नहि है, मतलब डिक्कीमे बैसैसँ, लेकिन एहिठाम आगाँमे जे सब बैसल है से सब अहाँके आयत कथीमे तऽ मैक्सी पर। ई रिक्शा नहि पकड़त जे 10 रुपैआ लऽ लेत, मैक्सीमे 5 रुपैआमे लटकि कऽ आयत। लेकिन बरियाती जाय कालमे कहत हम अगिले सीट पर बैसब, जेना कोन कलेक्टर रहै। हमरो गाड़ीमे छथि बैसल, हम देखायब नहि के छथि, लेकिन हमरा गरिया रहल था मोने मोने, लेकिन हम सच्चाई बतबै छी। गाड़ी तेना चलबै छै, हमसब पाछा छूटि गेलियै जे सब हनुमान चालीसा पढ़ि रहल है। हाँ, आगा में बैसल छै सागर भैया, हुनका तऽ और तकलीफ छनि। हमरा ओकरा तऽ हाँ, ओकरा लोग सब मौत देखाई देते ने सागर भाई के, तेना चलबै छै। जो है भाई, आराम से चलाबऽ, हमरा तऽ नहि दिक्कत, कियाकि हमरा एखन औरदा बचल है। सागर कहै छै बार बार। देखियौ, खाली अहाँके बियाहे भऽ रहल छै, इम्हर अहाँके खूब बरियाती जा रहल छै, सब बियाह भऽ रहल। सकरी में छी हम सब, आब हाईवे पर चढ़बै। हैया देखियौ सकरी, आब एतऽसँ इम्हर जाकऽ हाईवे पकड़ैके। सकरी में हॉल्ट भेलैया, हैया हाईवे ऊपर है। इम्हर आब पाछा कोइ नहि, दुकानो सब बंद भऽ गेलै, कियाकि समय भऽ रहल छै। कते भऽ गेलै हौ? 9:30। ए 9:30, 10:17 भऽ। आइ बरियाती पहुँचैत पहुँचैत हमरा बुझाइ राति भऽ जेतै। मौसम महक जेतै। आँय? मौसम महक जेतै। उगतेले सबटा धाँय धाँय, सबसँ अन्तमे हमही सब छी। ये देखियौ, सबटा गाड़ी छै लागल। डिक्कीमे तऽ हमरा बैसेबे केलक है, ओहि लए हमरा दुःख नहि है, लेकिन जे फ्रंट सीट पर बैसल है एहन एहन ढहलेल आदमी सब, ताहिके हमरा तकलीफ है। हँ, तू सब हमरा कहि रहल छै जे बच्चा जेना। हँ, जाहि हिसाबसँ विलम्ब भऽ रहल है, हमरा बुझाइए अपना सबके जाइसँ पहिले घरबैये ने नाश्ता कऽ लेने रहै। हँ, कहतै जे खा लै छी, सब तऽ अयबे करता आइ नहि काल्हि। हमरा एहि लए दुःख नहि है, लेकिन जे सब आगा सीट पर बैसलै है तकरा सबके नाश्ता देतै कि नहि देतै? माय गे, सब ई रिक्शा पर बुझलक पाछा में बैसे वाला आदमी, मैक्सी पर लटके वाला आदमी, आ से आइ कहल सब तते करबह जे सागर भाई अपन आगा में ई चीज गाड़ी छोड़ि दे, दोसर गाड़ी खरीदते। चक्कू तक्कू भेट गेलै तऽ चक्कू मारि, चक्कू मारि दे सागर भाई, सागर भाई। लेकिन हम पीछा में छै, पहिले एकरा सबके मारिए पेट में। सागर भाई वीडियो बना रहल छै। सागर भाई के वीडियो नहि बना छै, रोड के वीडियो छै। रोड बहुत सुंदर आबि रहल छै। सागर भाई के एते सुंदर थोड़े छै जते सुंदर रोड छै। रोड खूब सुंदर आबि रहल बेचारा छै। मुड़ी ऑफ करो। व्यू देखै छै, कहत मुँह मुँह और करतै ने सागर भैया, बड़का भैया छै तऽ मुँह और नहि करतै। मनीगाछी लेल इएह रास्ता छै। नीचा आबि गेलै, वएह बोर्ड छै मनीगाछी के। मनीगाछी आबि गेलै रास्ता। गाड़ी आब अहाँके पहुँचत तहन। हमरा तऽ ई बुझाय गाड़ी खाली बन्दे होइ छै, पहुँचबै कि नहि हो? गाड़ी खाली बन्दे भऽ रहल छै भरि रास्ता। बताउ, मनीगाछी थाना दरभंगा। मनीगाछी थाना आबि गेलहुँ बस। मनीगाछी थाना दरभंगा। फेर रोकि देलकै। रोक देलकै, पहुँचबै कि नहि? मनीगाछिएमे रहि जेबै। ठीक छै, ई वाला धिया पुता वाला बात ठीक छलैए। पढ़लकै लिखलकै तऽ कहऽ लगलै मामू है, काकू है, नानू है, बापके बापुओ कहि देतै। आ जहन कम पढ़ आ जहन कम पढ़ल लिखल रहै तऽ मामा छै, कक्का छै, भैया छै। आब गड़बड़ा रहल छै। पढ़ि लिख लेलकै लोक तऽ बेसी ज्ञान भऽ गेलै। 10 मिनट शुरू भेलै। गाड़ी सब धीरे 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 टघरि रहल है मनीगाछीके। सबटा जमा देलकै। ई एकदम फाँका रोड छै। एहिमे हमरा एहि लए लागै जे कोनो बीमार पड़ै तऽ केना बाहर जाइत हेतै? कते काल लागैत हेतै? 12 बाजे वाला छै ने विशाल भाई? आब हमरा सबके उम्मीद टूटि रहल है जे पहुँचब कि नहि पहुँचब। बड्ड दूर छै मनीगाछी सब, बहुत अंदर छै। 5 किलोमीटर छै। बहुत अंदर छै। हमसब पहुँच गेल छी अहाँके। कतऽ आबि गेल छियै बस? बम बम भैया के बियाह छै लहटा। लहटा, रवि के लहटे छै। लहटे छै ने, तऽ 5 बहुत किलोमीटर मतलब रास्ता में तऽ छै। हमसब आयल छियै तऽ एहि बेर आओर आयल छी बरियाती तऽ एखन मतलब आइ, लेकिन आस आइ तऽ बुझले नहि छै। आइ नहि ने छै ओहि गाँव, आइ दोसर गाँव हेतै ने। बुझले नहि अइ आइ। गामके नाम छै कथी? रामपुर उदय। हँ, सूर्योदय हेतै तहन पहुँचबै, जे स्थिति बुझा रहल है ने बिट्टू भाई। अखनो पहुँचलहुँ हेँ नहीं है। सबटा गाड़ी अहाँके होइए। सबटा गाड़ी आब अहाँके एनाइ शुरू भेलै। देखियौ, फाइनली आब बुझाइ जे पहुँच गेलहुँ हेँ। सबटा गाड़ी सब आबि रहल छै। हाँ, बुझा रहा। पहुँच गेलहुँ। लाइट सबसँ बुझा रहल है जे पहुँचलहुँ हेँ जगह पर। फाइनली पहुँचलहुँ तऽ बरियातीमे आबै देरी स्वागत भेलै मोगराके मालासँ। विशाल भाई के पहिरा देलकै, लागे कि बलि प्रदान में छागर के नहि पहिरबै छै। खोललक धाइसँ पर परीक्षा लै कालमे जे कहै छै आँसू भिड़ा कऽ ने। हमरा कै आदमी एकरो पहिरने छै शौकसँ, से देखै ने कनि। हटक हटक, कै आदमी मालो शौकसँ पहिरने छै। बाप रे बा, ओह का मुझे था इंतजार। बा, आइ कोइ नहि कहतै जे नहि खायब ने बिट्टू भाई? सबके लेट भऽ गेल छै, सबके भूख लागल छै। मखान बढ़िआँ छै बस। अखन सब बढ़िआँ लगतै, लेट भऽ गेलै। बरियाती अगर टाइम पर आबि जाय तऽ लोक कहत ई नहि खायब, ओ नहि खायब, लेट भऽ गेलैए, सबटा खायब। एको आदमी जे मूड़ी उठेतै? सब नीचे ताकि रहल छै, सबके भूख लागल छै। हँ, स्प्राइटो नहि छोड़ैके छै। गिलास कनि नया डिजाइनके देखा ले बस। हँ? देखलियै। गिलास मजबूत छै। ई गिलास महंगा तऽ धो कऽ राखिओ सकै छी। देख कऽ मटके लागै छै। साँस नहि लैके छै। नहि नहि, साँस नहि लैके छै आइ, साँस नहि लैके छै विशाल भाई। हँ, 12 सौ ऊपर भऽ गेलै आब। कत हँ, फलहारी और दालमोट के जेल या सब आइ किछु नहि छोड़ेके नहि। बस आइ साँस नहि लैके छै। नहि नहि, हम अपन खा लेब, हम देबै। हैया देखै छियै, एकटा गेट खड़ा खलकै, एकटा थाक दोसर पर चोट केनाइ। आ ई नियम खाली विशाले भाई पर लागू नहि होइ छै जे छोड़ऽ के नहि छै। रबिया में हम तऽ सोनपापड़ी के चुरा के राखि लेलहुँ पॉकेट में, हमरा खायल नहि भेल। की कहने रहा? कहीं नहीं, एक बेर कहीं। की भेलै देखियौ, एहि गाँवमे दिस बियाह आयल रहियै पिछला साल बरियाती नहि भाई, सोनपापड़ी ओ पैकेट वाला रहै। विशाल भाईके खायल नहि भेलै तऽ पॉकेटमे राखि लेलक। सएह बात कहल। सुबह लए। ई सब खाली कहै लए होइ छै, ई सब चीज कयल नहि जाइ छै। अहाँ तऽ करऽ नहि लागल। हँ, दू आदमी खाली कऽ देलियै आ हिनका सबके बचले छनि। उम्हरो सब खाए रहल छै। तऽ ओतऽ एगो वसूल छै। कथी बोल? अथी के यहाँ कंपटीशन के तैयारी करै लए हैं तऽ हर चीज में कंपटीटर बने, खाय में, ठीक छै, पढ़ऽ में। बाकी में तऽ अहाँ नहि बनलहुँ, लेकिन खायमे बनि गेलहुँ। हँ, की बिट्टू भाई, खेला का स्पीड में? हमहूँ खेलहुँ अहीं स्पीडमे। हम बदनाम छी, ई बदनाम नहि होइए। प्लेट सबटा सजा के अपने लग रखल। प्लेट तऽ एखन हमसब एखन कते सजा देबै बस? अगर एना दैत रहै तऽ एते तक सजाए देबै। दूरी लगा देबै। बिगजियो खतम नहि भाई, बिगजी के दुनू प्लेट खतम। आब नाश्ता। आइ आइ खाली खाए पर ध्यान देबै हम। नाश्ता आब मेन आइटम, वही पर ध्यान छै। सब अहाँके नाश्ते के इंतजार में। अगर ईमानदारी से कहल जाय तऽ सब नाश्ते के इंतजार में। बोला। भूख लगलो है कि नहि? 1200 ऊपर भऽ रहल छै। रेडीमेड मिल्क शेक भेल, रेडीमेडे भेल ई सब। ठंडा छै कि गरम छै देखऽ तऽ विशाल भाई तू ही चेक कर। हँ ठंडा सेरायल छ, एक्सपायरी पड़ै छ, एकदम फ्रेश हेतै हो। 13 अक्टूबर तक। हँ 13 अक्टूबर तक छै। अमूल कूल हँ पीबऽ ने तू, पेशेंस नामके चीजे नहि छै। हमहूँ पियै छियै। सबके छै, ककरो पेशेंस नहि छै। एको आदमी छोड़ने छै, सबके भूख लागल छै भाई। एते काल में तो तू एके घूंट में मारि देबही तो बस। सबके भूख लागल छै। हम लोग के देखो, एकरा के मने कि लोग के खाय बेर ककरो नहि देखबै। एहि बेर में नहीं खत्म। अमूल कूल बढ़िआँ छै। नहि तू ही टा खेबक, बाकी आदमी मुँहे तकतै, चिन्ता क्या करै छै? खोलि तऽ पहिले हमही दै छियै, कियाकि हम अपने देखबै आ बहुत लोकके रहै छनि बरियाती बरियाती तऽ देखबै बस्तर वला देखिए कि अपन भाई और अथी पूरा उधर संता हैया आबि गेल। हँ भाई, सन बापरी आबि गेल भाई। ई ल जा जो। एम्हर सुनो ने, हमरा पनीर पकौड़ाके डिमांड रहै, ओहो भेट गेलै। विशाल भाई ने दहिना तक देने बाबा, शुरू कर तक, बस शुरू कर, सबसँ पहिले शुरू करै छी। पहिले खाइ छै। ऐसे उम्हर चल रहल छै एकदम तेज तरारमे। भाई सबके चीज खाइ छै। आब नजर नहि। सबके भूख लागल छै आब। आब अहाँके जेना नहि बरद सानी के काले मूड़ी नहि उठबै छै, तहिना एकोटा मनुख आब मूड़ी कहाँ उठायत? नाश्ता खाली परसा ने दियौ। मिठाइ अहाँके पहिले काजुए कतली खा लेबाक चाही। कोन ठीक, डिब्बा अगर खसि पड़ल तऽ काजुए कतली खसि पड़ल। काजू कतली खा ले, खा ले डॉक्टर। कागज दूध देते ला मेरे को बना। देखिए, बहुत ज्यादा भऽ गेल तक। ल विशाल भाई खाली भेल, हम एकटा छोड़ि देलियै पत्र सेक। बिट्टू भाई अहूँके खाली, अहूँ एकटा छोड़ कनि मनि छोड़ि देने छियै। इम्हरो खाली कोइ छोड़ेवला नहि छै की? अपना बात पर ध्यान दियौ ने, अनका पर किया दै छियै ध्यान? हक जे लगबै छियै अनका खेनाइ, लेकिन किछु नहि छोड़तै, कंटेनरो खा जेतै कनि कालमे।